आबैया अपन धिया पुता सब इमली बाँटैया के रोडे पर शुरू है दीर्घ शंका करे खाना करे। ई सब पुरना सामान छै, नया जमाना में नया सामान सब आबि गेलै। डेयरी मिल्क तेरी मिल्क आबि। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम और सबसे पहिले अहाँ सब गोटा के हम धन्यवाद देबऽ चाहब जे अपन फेसबुक के जे परिवार रहे ओ 75,000 पूरा भऽ गेलै। मतलब 75,000 आदमी जुड़ि गेलथि है फेसबुक संगे मिथिलांचल ब्लॉग्स पेज पर। ई परिवार काफी पैघ आब भेल जा रहल छै और उम्मीद करै छी बहुत जल्दी 1 लाख सेहो भऽ जेतै। तऽ आइके जे ब्लॉग अइ ओहिमे हम अहाँके एहन चीज सब देखायब जे आब गामोमे विलुप्त भऽ गेल छै। मतलब सब गाममे ओ चीज अहाँके देखै लए नहि भेटत। मतलब जे 2000 ईस्वीसँ पहिले गाम सब रहै छलै, खरवला घर, खरंजा रोड, ई सब चीज अहाँके देखै लए भेटत। एहि लए हमरा 2-4टा गाँव घुमिकऽ जमा करऽ पड़ल है वीडियो। तऽ वीडियोके देखियौ, अहाँ सबके पूरा पूरा गाँवके याद आबि जायत। मतलब भऽ सकैए कते आदमी एहि तरहक गाम देखने हो नहि हेबै। तऽ देखियौ ई वीडियो और याद करियौ गाँवके, गाँवके यादके तरोताजा कऽ लिअ। देख सकै छियै ई सब अहाँके गाँव कहियौ देहात जे अखन तक छै, रोड नहि बनल छै, रोडके स्थिति गंभीर छै काफी। घर अहाँके घर फूस वाला काफी भेटत देखै लए। एम्हर गाय सब रोड पर बान्हल। ई दोसर भगवती स्थान के रास्ता में हम अहाँ सबके देखा रहल छी। देखियौ हैया भैंस चरा रहल छै, पूरा गाँव के याद दियात। पुआर के टाल, जारनि के झाँकी सब राखल देखै छियै, पूरा एकदम अहाँके पुरना बोरिंग, पूरा गाँव के जे होइ छै। देखियौ पुरना बोरिंग पहिले रहै छलैया, आब तऽ बहुते होंडा तोंडा आबि गेलैया। देखियौ पूरा अहाँके गाम वाला फील अबैत हैत। देखियौ हैया देख सकै छियै बोरिंग सब पटा रहल छै। ई सब मतलब पूर्णतः जे कहै छियै गाँवके कोबीके खेती अइ हैया, फूलकोबीके, उम्हर साग अइ पालक, उम्हर अहाँके गहूँम देखै लए भेट जायत, राहड़ि, मसुरी। कएटा खेतमे एखन गहूँम रोपा रहल छै। पूरा गाँवके फीलिंग देखियौ, अखनो घेरल गेल छै कपड़ा लऽ कऽ। आब तऽ बाउंड्रीके जमाना आबि गेलै, ताहि जमानामे हम करै छियै कपड़ा लऽ कऽ घेरल। गोरहा हैया पूरा रोड साइडमे, पूरा गोरहा देखा रहल अइ, गोरहा दुनू कात देख सकै छी जे अखनो बहुत जगह छै गाँव बहुत सारा जे डेवलप नहि भेलैए। धिया पुता देखै छियै रोडे पर शुरू अइ दीर्घ शंका करैत खाना करैत, बकरी सब बान्हल अइ रोड साइडमे। पूरा देखियौ गाँवके याद आयत अहाँके सब चीज, पूरा गाम छै पूर्णतः। गाँव जे छलैए से पहिले इएह छलैए, आब मॉडिफिकेशन भऽ गेलैए तऽ नया जमाना छै तऽ नया तरीकासँ पक्का तक्काके घर। आनठाम अहाँके पक्केके घर खाली भेटत, रेयर पक्काके घर छै। अहाँ देखियौ 1-8टा पक्काके घर भेटत, ओकर बाद अहाँके खाली देखियौ यहाँ फूसके घर सब, एस्बेस्टस वाला, खर वाला, वएह देखायत अहाँके। ई रास्ताके हम तैं कवर एहि जानिसँ एलहुँ हेँ। सौराठसँ जे घुसै छी तऽ कनैल गाँव अइ। अखनो एहि गाँव सबमे आबि कऽ फील हैत जे अहाँ गामेमे छी, पूर्णतः गाममे छी। ई तेतैर के गाछ छै इमली के। साइकिल के तऽ लऽ लिअ ने, मुँह के नहि लेबो। आ हैया देखियौ ई बट्टी लगाबैया अपन धिया पुता सब इमली बाँटैया। देखै छियै मुँहे लेबो ककरो रे, सब बाँट ने, मुँह नहि ककरो आबऽ देबो। हँ बट्टी लगा ले पहिले। धए दे मसल गिट्टिए कहै छियै ने, हँ दऽ दिअ ने 10 रुपैआके। खायब नहि खायब ओहिसँ नहि मतलब छै, हमर काज भऽ जाय। मतलब खायब टेस्ट तऽ करबे करबै, 10 रुपैआके नहि हैत खायल तऽ कोनो धिया पुताके खुआ देब। सब आब विलुप्त भऽ रहल छै ने, ई सब आब कहाँ भेटै छै। आँय ई सब पुरना सामान छै, नया जमानामे नया सामान सब आबि गेलैए। डेयरी मिल्क तेरी मिल्क आबि गेलैए, पहिलका डेयरी मिल्क इएह रहै। 10 रुपैआके बहुते भऽ जेतै यौ, 5 रुपैआके दियौ तहन। हँ तऽ ठीक छै, टूटि गेलै तऽ दऽ दियौ। 10 रुपैआके भेलै ई। लिअ यौ, कतऽ घर भेल अहाँके? बेनौजा। बेलोजासँ अबै छियै? आ ई बनबै केना छियै? बड़ मुश्किल से बनै छै। कथी से बनै छै? अथी करऽ पड़ै छै एकदम। कथी से बनै, कथी से? चीनी के ई छियै। पूरा चीनिये छै? हँ। आओर किछु नहि, खाली चीनी? नेबो। नेबो आ चीनी अपने बनबै छियै? हँ। मतलब अहाँके अपन बनायल रोजगार भेल ई, हँ। अपन बिजनेस है। हँ। ई मसल गिट्टी जे होइ छै से विलुप्त होय पर आबि गेल छै, ताहि दुआरे इच्छा भेल जे खा कऽ देखियै। मीट खतरनाके छै, डायबिटीज वाला के जे खुआ दे तऽ कहानी खत्म। पहिले पहिले लेकिन धिया पुता के बड़ नीक लगै छै। पहिले बम्बई मिठाई कहै छलै एकरा। पहिले बम्बई मिठाई दोसर होइ छै। बम्बई मिठाई एकरे हवा मिठाई दोसर भेलै ने। हवा मिठाई दोसर। ई बम्बई मिठाई, ओएह मसलगिट्टी बम्बई मिठाई एकर नाम छै। हाँ। आ विलुप्त भऽ गेल छै। 10 रुपैआमे एते भेटलैया। गाम के जे सैलून रहै छै ओपेन, ई आब खत्म भऽ गेलै। अहाँ खाली पाइ निकालै छी। तू अपना रिश्ता के ने उम्हर इम्हर क्या तकै छ? केस बनवाओ अपन। हाँ, बेसी इम्हर उम्हर ध्यान नहि दियौ, छोड़ि देत गर्दन राजेंद्र। ओपेन सैलून जावेद हबीब तावेद हबीब सब फेल छै आगामे। एक नारियल नारियल झाड़ू लगा, नारियल झाड़ू लगा झाड़ि दियौ ने गाल के। एकरा कथी लए ओ सब लगबै छियै? मुँह के मुँह केहन छै से देखियौ ने पहिले। अहूँ के नंबर में ठाढ़ कऽ देब हम। हाँ, हमरो लगा, हमरो दादी बना। बिना पाइ के नहि बनायत, चमड़ा खोलि लेत। कोन वाला? नहीं नहीं है भक काने ताने वाला मुँह जे बना दै छियै। नहीं नहीं, नहीं नहीं, कोनो उस्तादी नहीं, नहीं, डायरेक्ट अपलोड हेतै। गाम के जे चीज आब विलुप्त भऽ रहल छै तकरा अपलोड करैके छै। ओपन ओपन सैलून के व्यवस्था। कोन रसगुल्ला छै बाबा? ई बनौआ बनैया छै। स्पंज नहि छो एहन। अपने खून है दोसर के किलो स्पंज नहि छो एहन। ठीक छै तैयो। रसगुल्ला के तोड़ि कऽ आ गाड़ि कऽ नहि खइयौ, नहि तऽ खाली गुल्ला भेटत, रस तऽ पार भऽ जेतै। रसगुल्ला कए के तऽ पूरा दियौ। आ रसगुल्ला गवर्नर होइ छै, देखियौ अन्दर देबै सीधा भीतर चलि जेतै। देखियौ ने दूटा बस। तऽ आइ हमरा रातिमे नहि खायके दोबारा, ताहि दुआरे। हाँ चल, आइ बराबर में जा रहल छी ने। तू बड माइलेज के गप करै छै, आइ हमहूँ तोरा माइलेज देखबै छियौ। चलो, हाँ आइ तैयार रह। एकटा आइ उमरो अइ बोरो पर वाला खिलाड़ी दोसर बेर खा रहल छी नोतरो। ठीक छौ, ठीक छौ। देखै छियै देखियौ, एकर नाम जिनी छै। अपना सब दिस कते आदमी के नाम केहन रहै छै, सरल सरल। एकर नाम देखियौ कते नीक छै, जिनी नाम छै। मुँहो कान सुन्दर छै। कएटा मनुख के मुँह रहत कोदारि सन के, एकर मुँह नीक छै, क्यूट लागै छै देखैमे। शाकाहारी छै छोटू बसी, शुद्ध शाकाहारी हैं। हाँ। दही भात। हाँ। दही भात पर हिनकर जिंदगी चलि रहल छनि, खाली दही भात। दुनू गोटामे के जोरगर छै, ई कि हम, से देखऽ पड़त। इएह जोरगर है, हम कमजोर पड़ि जायब एकरा आगाँमे, बेसी जोरगर छै जिमी। से बड मानै छै आदमीके, एते बेसी अहाँके मनुख नहि मानत, कतबो सेवा कऽ देबै। एकरा तऽ कहियो किछु खुएने हो नहि छै एखन, तैयो खेलाइए खूब। है बताह हो जाइ छै रे। हँ, बताह हो जाइ छै। चल, लोक सबके कही जे बेसी कऽ वीडियो के देखतौ, ओना कही ने से नहि। एते आदमी कतबो नहा देतै फेर लवली लगाते एहन हेतै यौ गोर कतबो। फेर नामो छै विदेशिए वाला जिमी। साइकिल के चेन देबऽ पड़लै दोस्त के, बेसी दम भऽ गेलै। लोक सबके पेशाब सुखा जाइ छै जो भूकि दे, हालत खराब भऽ जाइ छै। डर सँ देखियौ उनको क्यों जुड़ल रहे जे लग में चलि जाए तऽ हालत खराब हो जाइ छै। चल।